हम नूतन कर सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी आ आइ अहाँ सबके बीच हम उपस्थित भेलहुँ बहुत दिनके बाद। क्षमा प्रार्थी छी, लेकिन बहुत लोकके रिक्वेस्ट आयल जे छठिके कथा एखन तक अहाँ नहि कहने छी, कहियौ कहि कऽ, तऽ आइ सोचलहुँ जे कहि दै छी। तऽ अहाँ सबके बीच हम छठिके कथा लऽ कऽ एलहुँ हँ आइ। तऽ सब गोटाके, पूरा मिथिलावासीके छठि परमेश्वरी अपन आशीर्वाद बनेने रहथुन आ सबके घरमे सब चीजसँ रक्षा करथुन, इएह शुभकामना करै छी हुनकासँ। आओर हम खुदसँ छठि करै छी, तऽ अहाँ सब गोटाके कहऽ चाहब, अहूँ सब हमरा लेल शुभकामना करू, हमर छठि पाबनि खूब नीकसँ भऽ सकै से। ओकर बाद हम आइ पहिले छठिके कथा अहाँ सबके कहि दै छी जे एहिबेर छठिके कथाके जेना पुरका कहने रही, बहुत लोक अहाँ सब आशीर्वाद दै छी, हमर कथा देखै छी आओर आशीर्वाद दै छी, जाहिसँ कि हमर उत्साह बहुत बढ़ै अछि। लेकिन हमरा पास किछु समयके अभावके कारण हम समय समयपर नहि आबि रहल छी, ताहिके लऽ कऽ सब गोटासँ क्षमा प्रार्थी छी। तऽ आइ सुनू छठिके कथा। छठिके कथा। एकटा ब्राह्मण रहथिन आओर ब्राह्मणी रहथिन। हुनका एकटा बेटा रहनि, घरवाली रहै, पुतोहु रहनि। तऽ ब्राह्मणी जे रहथिन ने, से ओहुना लोक कहै छै कि से मतलब ब्राह्मण सब लालची होइ छै, लेकिन सब ब्राह्मण नहि होइ छै। कहै छै एकटासँ सब बदनाम भऽ जाइ छै। तऽ ओ ब्राह्मणी जे रहथिन ने, से कनि झगड़ालू टाइपके रहथिन, कि ककरो कोनो चीज सीधा मुँहसँ नहि कहथिन। जँ कोनो चीज कहऽके रहै तऽ गाइरे मुँहसँ बजथिन। तऽ हुनकर ओ स्वभाव बनि गेल। बहुतके एहन होइ छै कि जे एकटा स्वभाव होइ छै कि मुँहसँ कखनो ककरो कतबो खीस चढ़ल रहै छै तऽ एकदम मीठ बोली बजै छै, आ ककरो केहनो खीसोपर खरापे बोली आ नीकोमे खरापे बोली। सएह रहनि ब्राह्मणीमे। ब्राह्मणी ने 24 घण्टा हुनका मोनमे गाइरे शब्द रहै छलनि। तऽ अहिना आसिन महिना बीतल, कातिक महिना आयल। कातिकमे अपना सबके छठि होइ अछि। तऽ छठिके दिन नजदीक आबि गेल रहए। आ छठिके दिन नजदीक कि जाहि दिन सन्ध्या अर्घ होइ छै, तऽ एकर हम विधि विधान दोसर वीडियोमे अहाँ सबके कहने छी, से अहाँ सब जरूर सुनब, विधि विधान केना कयल जाइ छै से। तऽ छठिके सन्ध्या कालके अर्घ रहै आओर ब्राह्मणीके खेत पथार रहनि बेसी कनि, तऽ ओहि खेतमे, पूरा खेतमे ओहि बेर कुसियार रहथिन उपजेने। आ भगवानक कृपासँ ओहि साल हुनका बहुत कुसियार भेल रहनि, बहुत कुसियार भेल रहनि, जाहिसँ कि हुनका मतलब ई मोनमे सभखन डर लागैत। ओ नहि रातिकऽ सुतथि, नहि नींद दिनमे सुतथि, आ मोनमे इएह सोचथि कि जे पता नहि एतेक एहिबेर कुसियार फड़ल अइ, छठिके समय छै, कहीँ लोक हमर छठिमे हमर अथी तऽ नहि चोरा, कुसियार तऽ नहि कोइ चोरा लेत। दिन राति ब्राह्मणी नींद नहि पड़थिन एहिके स्वभावमे। जाहि दिन छठि आयल तऽ भोरे भोर राति भरि, एक राति पहिले भरि राति ओ जगले रहथि आ कहथिन, मोनमे इएह रहनि, कहीँ कोइ कुसियार तऽ नहि चोरा लेत, कहीँ कोइ कुसियार तऽ नहि चोरा लेत। एकटा बात कहऽ चाहै छी, छठि चीज एहन होइ छै, अपन सबके मिथिलामे सबसँ बड़का पर्व छठि होइ अछि। आओर छठिमे जिनका जे घरमे जे मतलब फड़ै छनि, फड़ऽवला चीज भेलै, जेनाकि जे आब फड़ऽवला फलके अनुसारमे कहि दै छी, नेबो फड़ै छै अहाँके जिनका, जकरा सजमनि फड़ै छै, जकरा अथी फड़ै छै, की कहै छै, अनारके गाछ छै, मने किछो फल फूलके मात्रामे जे जिनका, नारियलके गाछ छै, तऽ लोक ने भरि गाम बँटै छै, जतेक अर्घमे हमर नवेदमे जायत आ हुनकर ओतेक आशीर्वाद भेटत, से कहावत छै। गाम घरमे अहाँ सब देखैत हेबै, सब आदमी किनको लग गाछ चारपर बड्ड सजमनि फड़ल छै तऽ पबनैतिन सबसँ नहा कऽ एथिन, सजमनि तोड़ि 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 दऽ अबै छै। नहि एकटाके तऽ आधो काटि काटि कऽ सबके दऽ अबै छथिन कि जे लिअ सब आदमी, मतलब आओर खा लेब कहि कऽ। तऽ ई सब चीज की भेलै? हुनकर आशीर्वाद हेतै। लेकिन ब्राह्मणीके मोनमे से धारणा नहि रहै। जतेक कुसियार फड़ल भगवानके दयासँ सबके बाँटि दै छियै, जतेक बाँटब ततेक हमरा आर बढ़त, से नहि रहनि मोनमे। से रहनि जे हमर अथी जे अछि कुसियार से लोकसभ लऽ जायत। भोरे उठलथि, राति भरि तऽ नीन्द नहि भेलनि, बेचैनिएमे रहथि। भोरे उठलथि आओर साउस निकललखिन ब्राह्मणी, पुतोहु रहथिन सुतिकऽ उठल, तुरत पुतोहुके एकटा डण्टा हाथमे थमा देलखिन आ कहलखिन कि से ये कनिआँ, आइ अहाँ घरमे काम धन्धा हम अपन देख लेब, अहाँ जाउ आइ भरि दिन घाट अथीपर, खेतपर। ये माँ, खेत पर किया? जे आइ तऽ पाबनि छै, छठि छै, तैँ कहै छी आइ अहाँ एहिबेर छठि घाट पर जाउ, अथी कोसियारके खेत पर जाउ, आइ डण्टा लऽ कऽ जाउ आ देखब एहिबेर बड्ड कोसियार फड़ल छै, तऽ कहीँ कोसियार कोइ खा नहि ले, अहाँ से गौर करब जे कोइ कोसियार नहि खा ले। जे कोसियार एकोटा छुअत या तोड़त, एहि डण्टा लऽ कऽ ओकरा मारब आ गारि पढ़ब। साउस कहि कऽ पठेलखिन पुतोहुके। आब साउस कहलखिन तऽ पुतोहुके तऽ जाइएके पड़तै ने। पुतोहु नवकनिआँ रहथिन, अङ्गनोसँ नहि निकलैत रहथिन, आ ओ साउस देखियौ केहन रहथिन जे हुनका खेतेपर पठा देलखिन। गेलखिन ओ अपन डण्टा लऽ कऽ खेतके कातमे अपन आड़िपर बैसि गेलथि आ ओहि दिन सन्ध्याके अर्घ रहै आ कोशियारके कोनो चीज देखनहुत चीज होइ छै देखनहुत बड्ड फड़ल रहै जकरा मोन होइ जतेक टाके बच्चा जाइ तऽ ये चाची बड्ड फड़ल अइ कोशियार एकटा तोड़ि लिअ अर्घमे देबै तोड़ि लिअ ने तऽ की भऽ गेलै तोड़ि लिअ तोड़ि लेथिन फेर कोइ अबथिन देखथिन ये कनिआँ एकटा कोशियार तोड़ि लिअ अर्घमे देबऽके अछि तोड़ि लौथ ने तऽ की भेलै तोड़ि लौथ आ कोइ कि नहि की करथिन अपने मने जाय आ कुसियार तोड़ि लै आ चलि अबथिन। ई कनिआँ ककरो नहि गारि पढ़लखिन आ नहि ककरो मारलखिन आ जे पूछि कऽ तोड़ै तकरो आ जे नहि पूछि कऽ तोड़ै तकरो ओ कहथिन हे छठि परमेश्वरी रक्षा करबै सभके हे छठि परमेश्वरी सभके नीकसँ पाबनि भऽ जाय। इएह कहथिन। जे बिना पुछले चोरा कऽ तोड़ि लै ओकरो देख लेथिन तऽ कहथिन हे छठि परमेश्वरी नहि पुछलकै की हेतै हिनको रक्षा करबै। ओ से कहैत कहैत दिन बिता देलथि। आधा खेत सुड्डाह भऽ गेलनि हुनकर कोशियारसँ। ओ साँझ पड़लै तऽ कहै छथिन कि आब साँझके बेर भेल अर्घ जेतै लऽ कऽ सभ से हमहूँ जाइ छी आब तऽ आब के तोड़ऽ लए एतै कहि कऽ से जाइ छी। आब ई सारा कहानी छठि परमेश्वरी देखैत रहथिन। देखैत रहथिन जे छठि परमेश्वरी जकरा साउस पठेलकैए कहि कऽ जे तू जो खेतपर कुसियारके ओगरवाही करिहे ककरो तोड़ऽ नहि दिहे जँ कोइ तोड़ैत हेतै तऽ तकरा तू मारिकऽ भगबिहे गारि पढ़िहे डण्टासँ मारिहे हाथमे डण्टा थमा देने रहथिन आ ई की केलखिन हँ तऽ सारा खेते लोकके मतलब तोड़बा देलखिन हँ आब ई घर जेथिन तऽ हिनकर साउस की करतनि हिनका भाय छनि कि नहि छठि परमेश्वरी की करै छथिन एकदम झिरकुट बूढ़के रूप धारण कऽ कऽ हाथमे डण्टा लऽ कऽ एना एना मने हिलैत डोलैत ओहि कनिआँके अबैत रहै छथिन आगाँमे ठाढ़ भऽ जाइ छथिन कि ये कनिआँ ये कनिआँ एहिबेर अहाँके खेतमे बड्ड कुसियार फड़ल छलै ये कनिआँ लेकिन अहाँ तऽ बाप रे देखै छी आधा खेत सुन्न कऽ देलियै यऽ ये अहाँके साउस नहि गारि पढ़त नहि मारत तऽ कहै छथिन कि ये माँ की करथिन आइ छठि परमेश्वरीके दिन छै सभके हाथ उठलैए आ हुनकर आशीर्वाद हेतै तऽ एहिसँ चारि गुना हमरा खेतमे उपजैनी हेतै आ आइ हुनका अर्घमे सब प्रसादी गेलै नवेदमे गेलैए तऽ ई एकटासँ चारिटा हेतै आ माँ गारि पढ़थिन ओ तऽ सभ खन ओहिना गारि पढ़ै छथिन बजै छथिन जाए देथुन की हेतै आ ओ आगाँ बढ़ऽ लगलखिन खेतपर सँ फेर कनि दूरके बाद फेर बीच बिचबामे देखै छथिन छठि परमेश्वरी कहै छथिन ये कनिआँ हमरा नहि होइए आइ अहाँके साउस घरमे ढुकऽ देती अहाँके साउस आइ तऽ मारिकऽ घरसँ निकालि देती अहाँ तऽ आधा खेत सुन करबा देलियै तऽ कहै छथिन ये माँ नहि चिन्ता करथु हमरा लेल मारबे करथिन ने पुतहु तऽ हुनके छियनि घरेमे रहऽ देथिन की हेतै एक राति लए निकालिए देथिन तऽ से कहि कऽ फेर नीक जाय लगै छथिन एहि रूपे ओ रस्ता भरि हुनका टोकिते रहै छथिन एहि रूपे से कहिते रहै छथिन आ मोने मोने कहै छथिन हे छठि परमेश्वरी सभक पाबनि नीकसँ होइ हे छठि परमेश्वरी सभके घरके रक्षा करबै सभक बाल बच्चा घरवलाके रक्षा करबै सभके सोहाग भाग बचेबै कनिआँ मोने मोने सएह रटैत रहै छथिन ई कहिते कहिते ओ घर तक पहुँचऽ लगै छथिन फेर ई बूढ़ी जे रहै छथिन छठि परमेश्वरी बूढ़के तऽ ओ कहै छथिन जिरकुट बूढ़ रहै छथिन ये कनिआँ एगो बात कहू तऽ कहै कहथु ने आँय ये जखन सभके देलियै एकटा कोशियार हमरो देब तऽ कहलकै देखियौ खेतपर सँ ई आबै छथि हमरा सङ्गे सङ्गे आ ई ओतऽ नहि माङ्गि कऽ एतऽ माङ्गै छै हम तऽ आब घर पहुँचऽ पहुँचऽ भेलियै आब की करियै जाउथ ने तऽ एकटा कोशियार कथी हेतै तोड़ि लिअ जाउ कि चलियनि हम तोड़ि कऽ देबनि तऽ तखन ओ छठि परमेश्वरी कहै छथिन देब तऽ अङ्गनामे जायब तऽ साउस तऽ अहाँके ढुकऽ नहि देती घरमे तऽ कहै छथिन ओकर चिन्ता नहि करथु जाउथ ई लऽ लिहथि हुनकर अर्घ अर्घमे पड़तै किछो नहि हेतै हमरा कथी हेतै मारबे करथिन गारि पढ़थिन किछो नहि हेतै जाउथ लऽ लिअ तखन ओ बूढ़ी की कहै छथिन ये कनिआँ ये कनिआँ अहाँ सभके सभचीज देलियै हमहूँ मङ्गलहुँ तऽ अहाँ हमरो देलहुँ आब हम अहाँसँ एकटा बात कहऽ चाहै छी जे सभके जेना देलियै तहिना हमरो अहाँ देलहुँ तऽ अहाँ ने से हमरोसँ किछो माङ्गि लिअ हमहूँ किछो देबऽ चाहै छी अहाँके तऽ आब से बात जे कहलखिन तऽ छठि परमेश्वरीके ई उतरै छथिन छठि परमेश्वरी कनिआँ सोचमे पड़ि जाइ छथिन कनिआँ की कहै छथिन जे ई एतेक बूढ़ छथिन आ हम हिनका एकटा कुसियार देलियनि आ की देलियनि हम आ तऽ कहै छथिन कि हमरोसँ किछो माँगू तऽ कहै छथिन हम हिनकासँ की मङ्गियनि हमरा तऽ सभ चीज छै फेर कनिआँके भाय भेलनि अपना भीतरमे एकटा मतलब अथी भेलनि कि जे ई कहीँ दोसर आदमी तऽ नहि छथि कोनो देव आत्मा छथिन हमरा घिरियेने एलथि हँ तऽ कनिआँ कहै छथिन एगो बात कहियनि अगर हमरा ई किछु देबहे चाहै छथि ई के छथिन से अपन परिचय नीकसँ दऽ दौथ हमरा नहि बुझाइ छथि जे ई एहि धरतीके लोक छथिन बस हमरा ओतबेसँ भऽ जायत तखन बूढ़ी की करै छथिन, अपन रूपमे चलि अबै छथिन छठि परमेश्वरी। अपन रूपमे आबि कऽ हुनका आगाँमे ठाढ़ भए जाइ छथिन, कहै छथिन हम छठि परमेश्वरी छी। कनिआँ गोर लागि कऽ ठाढ़ भए जाइ छथिन, हुनकर पएर पकड़ि लै छथिन आ कहै छथिन कि जे हमरा सनके छोट मोट आदमीके अहाँ दर्शन देलहुँ, हमर तऽ बहुत बड़का भाग खुलि गेल। तऽ कहै छथिन कि से नहि, अहाँके तऽ हम परीक्षा लेलहुँ हँ, अहाँ एतेक मतलब साउस अहाँके भोरे नहि खाय पियैके कहलक, नहि किछु, आ भरि दिन रौदमे टटा कऽ कहलथि अगरऽके लेल, आ अहाँ साराके देलियै आ सभके कहलियै जे नीक हेतै, नीक हेतै। हमरो अहाँ कहलहुँ हँ जे लऽ लिअ गऽ जाकऽ। तऽ आब हमरा, हम छठि परमेश्वरी छी, तऽ आब अहाँ हमरासँ किछु जरूर माँगू, हम किछु देबऽ चाहै छी अहाँके। तऽ छठि परमेश्वरी हाथ जोड़ि कऽ कहै छथिन छठि परमेश्वरी की कनिआँ जे हे माँ, हमरा की देब अहाँ, हमरा तऽ सभ चीजसँ भरल पुरल अछि, अहिना सभ दिन रही सेहे आशीर्वाद दिअ। तऽ कहलखिन से तऽ अहाँ अहिना रहब सभ दिन, लेकिन अहाँके आर किछु हम देबऽ चाहै छी। तऽ कहलखिन हमरा की देब? तऽ कहलखिन कहू, उज्जर लेब कि पियर लेब? तऽ कनिआँ कनि देर सोचऽ लगलखिन आ सोचिकऽ की कहै छथिन जे उज्जर तऽ सभ चीजमे मने अशुभे होइ छै, तऽ एना करथु ने, जब देबे करती तऽ पीरे दऽ दौथ। छठि परमेश्वरी कहै छथिन देबे करती तऽ पीरे, छठि परमेश्वरीके जे पीरे दऽ दौथ। छठि परमेश्वरी हुनका पूरा देह आभरण पूरा सोनासँ भरि दै छथिन पूरा देहमे। ओकरा बाद हुनका आशीर्वाद दऽ कऽ चलि जाइ छथिन। आब साँझमे जे अङ्गनामे जाइ छथिन तऽ ब्राह्मणी देखै छथिन हिनका ओ रूप जे देखै छथिन पूरा देह सोनासँ लदल, तऽ गारि पढ़ऽके शुरू कऽ दै छै कि जे कोन तोरा पठेलियौ खेतपर जो ओ कुसियार ओगरऽके लेल, आ ई तू कोन छौड़ा मनसा लग गेलै कि ककरो लग गेलै, गलत चीज कऽ कऽ एलै हँ जे पूरा देहमे तोरा सोना लादल छौ। खूब बेटा सबके बजबै छथिन, घरवलाके, देखू एकर चालि चलन नहि नीक यऽ, लक्षण नहि नीक यऽ, एकरा पठेने छलियै खेतपर जो, ई कतऽसँ आयल हँ। तखन जाकऽ से छठि परमेश्वरीके बात हुनका माँके ओ कहै छथिन साउसके, ये माँ, हमरा कोनो गलत काम नहि केलियनि हँ, भरि दिन हम खेतेपर छलियनि हँ, रास्तामे हमरा छठि परमेश्वरी अपन आशीर्वादके रूपमे गहना गुड़िया सब पूरा दऽ देलखिन। कहलखिन तोरा केना कऽ गहना गुड़िया देलकौ छठि परमेश्वरी, तू की छी जे तोरा छठि परमेश्वरी दर्शन देलकौ? तऽ सारा कहलखिन जे एना एना। आब जे ओ सुनलखिन जे सभ कुसियार लऽ गेल, तऽ ओकरा तऽ ओकर टेंशनसँ गारिसँ अथी केलखिन, मारबो केलखिन। ओकरा बाद कहलखिन जे हमरा कहलखिन हँ जे कथी लेब, उज्जर लेब कि पीयर? तऽ हम कहलियै उज्जर की लिअ, पीरे लऽ लै छी। तऽ पीयरमे सोना सौँसे दऽ देलखिन हँ, हम झूठ नहि बजै छी। मारि गारि कऽ कऽ हुनका घरमे रखलखिन आ कहलखिन तू रह भोरके घाटपर, हम जेबा देखै छी कोन तोरा बुढ़िया भेटाइ छौ छठि परमेश्वरी, तोरा भेटेतै तऽ हमरो भेटेतै। इहे कहि कऽ राति बीतै छै। रातिके अर्घ उठि जाइ छै। भिनसरका अर्घ उठऽसँ पहिले होइ छनि कि जे ककरो बचल खुचल हेतै तऽ फेर तऽ नहि चलि जाइ, छठि जाइ छी घाटेपर, अथिएपर, खेतेपर, घाटपर नहि जाकऽ खेतेपर फेर गेलथि बूढ़ी, ओगरलथि आ जब आबऽ जे लगलखिन तऽ फेर ओ बूढ़ी भेटा गेलखिन। फेर बूढ़ीके रूप धारण कऽ कऽ गेलखिन, कहलखिन कि ये ब्राह्मणी, ई अहाँके खेतमे तऽ एहिबेर बड्ड कुसियार फड़ल छलए आ से अहाँके सभटा पुतहु बुझाइ काल्हि खना लोकसभके दऽ एलै ने। तऽ गारि पढ़ऽ कहलखिन की कहू, ओकर लक्षण करम खराब भऽ गेल। ओ कहै छलै हमरा छठि परमेश्वरी दर्शन देलक आ हमरा देहमे सोना दऽ देलक। आँय, ओ की छै जे ओकरा छठि परमेश्वरी दर्शन देतै? खूब गारि पढ़ऽ लगै छथिन। ओ आबै छथिन तऽ कहै छथिन से आ देखियौ अहाँके पुतहु केहन छलए जे सारा कुसियार एहिबेरके उपजैनी खतम कऽ देलक अहाँके। तऽ अहिना कहिते कहिते ओ जब घर लग अबै छथिन, ओहो रास्ता भरि गारि पढ़िते पुतहुके गारि अबिते अबै छथिन आ लोकोके गारि दै छथिन जे लऽ गेला तकरा नीक नहि हेतै, जे हमर खेतके सुन कऽ देलक, हमर बालीके सुन कऽ देलक, तकरो भगवान नीक नहि करथुन। ओ सेहे कहिते गारि पढ़िते आबैत रहै छथिन। जखन घर लग आबै छथिन तऽ फेर ओ बूढ़ी कहै छथिन कि से अहाँ ने से सभके तऽ गारि पढ़लियै, हमरा एगो कुसियार देब? तऽ कहै छै जाउ ने, तऽ सारा तऽ लोके लऽ लेलकै, आब एकटा कुसियार लए हम की कहू, जाउ लेब तऽ लऽ लिअ गऽ। तऽ कहलखिन जब हमरा देब तऽ अहूँ हमरासँ किछो माँगू। हुनका पुतहुके बात याद पड़ि जाइ छनि। कहै छथिन जरूर कोनो एहन बात छै हमरा कहलक। तखन जा कऽ कहै छथिन कि से अहाँ के छी से कहू, हमर पुतहु कहै छलै छठि परमेश्वरी, अहाँ कहीं छठि परमेश्वरी तऽ नहि छी? तऽ ओ कहलखिन हँ, हम छठिए परमेश्वरी छी, अहाँ माँगू हमरासँ की माँगै छी, उज्जर लेब कि पियर लेब? आ ब्राह्मणी तऽ मोने मोने सोचऽ लगलथि, सोचलथि जे की करू, उज्जर लेब पियर लेब? तऽ पियर तऽ बहुत पुतहुके भऽ गेल अछि, सोनासँ तऽ घर भरि गेल अछि, चाँदी नहि अछि, उजरे माँगि लै छी। बस ओ कहै छथिन कि से जँ देबे करब तऽ उजरे दऽ दिअ ने। तऽ पीयर तऽ बहुत भऽ गेल घरमे, उजरे दऽ दिअ। ओकरा बाद की करै छथिन छठि परमेश्वरी, हुनकर पूरा देह अपन रूप हुनका दऽ दै छथिन। अपन रूप दऽ कऽ आ ओहिठामसँ से अथी भऽ जाइ छथिन, चलि जाइ छथिन। छठि परमेश्वरी अङ्गना अबै छथिन, रूप देखै छथिन, देख कऽ तऽ पुतहुके खूब गारि पढ़ै छथिन कि जे तू के छलै, केकरासँ भेँट केले, हमरा देह देख एहन सुन्दर रूपके हमर केहन कऽ देलक, की केलक। पुतहुके बड्ड आश्चर्य भेलनि। कहलकै माँ ये, के भेटायल छलनि? तऽ तूही कहली, बूढ़ी कहै छलखिन हम छठि परमेश्वरी छी, हमरा कहलखिन उजर लेब कि पीयर लेब, तऽ कहलियै पीयर तऽ बड़ भऽ गेलै, तोरा लग सोना तऽ एतेक देबे केलकै, हम चाँदिए माँगि लै छी, हम ओहि लए कहलियनि हमरा उज्जर दिअ। तऽ माय गोर लागथु। हिनका अपन रूप दऽ कऽ चलि गेलै छठि परमेश्वरी, से गोर लागथुन हुनके आ हुनके पूजा पाठके अथी करथु कहि कऽ। तऽ एहि रूपे छठिके कथा छलनि। साँझमे पुतहुके दै छथिन आशीर्वाद आओर भिनसरमे आधा आधा कथा होइए। साँझमे पुतहुके कथा होइ अछि आओर भिनसरमे अहाँके सासके कथा होइए। हाथमे औङ्कुरी लऽ कऽ कथा सुनऽके चाही साँझमे, आओर ओ औङ्कुरी छिटाइ नहि छै साँझके, ओ औङ्कुरी फेर भिनसरमे लिअ आओर ओकरा बाद कथा सुनलाके बाद औङ्कुरीके छीटू आओर ओकरा बीछिकऽ प्रसादीके रूपमे लिअ। बहुत इहे मेन प्रसादी भेल अपन सबके, औङ्कुरी जे छै से मेन प्रसादी भेलै अपन सबके। एहि रूपे से छठि परमेश्वरी अपन दर्शन देलखिन दुनू साउस पुतहुके आ दुनूके अपन अपन तरीकासँ आशीर्वाद देलखिन। तऽ इएह छलए छठि परमेश्वरीके कथा। सभ आदमीके गोर लागै छी। आब कथा सुनलाके बाद लास्टमे की कहै छै जे जे पुतहुके भेलनि साँझमे भगवान सबके देथुन, जे पुतहुके आशीर्वाद देलखिन छठि परमेश्वरी साँझमे से सबके देथुन, आओर जे सासके देलखिन आशीर्वाद, जे सासके देलखिन से केकरो नहि देथुन, जे सासके देलखिन से केकरो नहि देथुन, जे सासके देलखिन से केकरो नहि देलखुन। एहि रूपे छठिके कथा छोट सनके छलए अहाँ सबके बीच कहलहुँ। जँ नीक लागय अहाँ सब अपन आशीर्वादके रूपमे लाइक शेयर कमेंट करब नहि बिसरब, हमर उत्साह बढ़ाउ। अहाँ सब, अहाँ सब गोटाके छठि परमेश्वरी अपन आशीर्वाद दैत संग हमरो दैत सबके रक्षा करथु, इएह करैत सब गोटाके धरै छी।